नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। संसारमे आयल हरेक आदमी अपन जीवन जीबाक लेल आ अपन पेट भरेबाक लेल कोनो ने कोनो पेशा आ कोनो ने कोनो काजमे लागले रहैत अछि, ताकि अपना सहित अपन बाल बच्चा, अपन घर परिवार सेहो सम्हारि सकी। ताहिमे सँ आइ हम एकटा शिवानी राउत कहि कऽ महिला छथिन जे भूतनाथ मन्दिरसँ कनिक पाछूमे 6 सालसँ एहिठमन ठेला लगा रहल छथिन। अपन समोसा, ब्रेड, चटपटे सब बेच कऽ अपन घर परिवार चला रहल छथिन। तऽ आइ हुनकासँ बातचीत करब कि हुनकर जे जीवनके यात्रा छै कोना शुरू भेलै। शिवानी जी, अपनेके बहुत बहुत स्वागत। नमस्कार, नमस्ते, प्रणाम। अहाँके जीवनके यात्रा केना शुरू भेल ई पेशाके? ई जीवनके यात्रा शुरू भेल छै जे मतलब अपने रहथिन तऽ हम किछु नहि करियै, अपने करथिन, घर परिवार चलथिन, बाल बच्चा सब देखथिन। लेकिन हुनका मृत्यु भेलाके बाद से ई समस्या हमरा पर पड़लै, ई हम अपनेसँ करऽ लगलियै। हुनकर मृत्यु केना भेलै? हुनकर मृत्यु भेलै से एहिठाम छली हमसब, सब दिनसँ एहिठाम छियै। ओतऽसँ गामपर गेलियै, गामपर 4-5 दिन गेला भेल रहै। हुनका साथी संगतिमे मतलब की भेलै, दोस्त महिमे खाइ पियैमे हुनका दारूमे जहर धऽ कऽ मिलाकऽ पिया देलकै। मतलब हुनका मारल गेल छै? मारल गेल छै। आब तऽ हुनका तऽ दारूमे जहर धऽ कऽ पिया देलकै, तऽ हमरा सबके ओते थाह नहि रहै, नहि मालूम चललै जे मतलब एना काइंड भेल छै। बादमे लास्टमे 2-3 साल भेलाके बादमे पता चललै जे एना ई बात सब भेलै। आब तखन तऽ किछु नहि कऽ सकै छी, की करियै आब, कथी करियै, बाल बच्चा सब छोट रहै, बौआ सब, आब तऽ अपनेसँ करऽ पड़लै सब की, तऽ की करतै, आब ई दोकान करऽ लगलियै। तऽ एहि बातके अहाँ कोनो निकायमे लऽ कऽ नहि गेलियै? नहि, किछु नहि केलियै। की करियै, असगर रही, असगरमे की करी, 3 गो बच्चा रहै, कोइ पीठ पर रहै नहि, की करियै, किछु कऽ नहि सकै। आ सास ससुर सब? सास ससुरके कोनो मतलबे नहि छै। सास ससुर सब एखनो छै, लेकिन ओकरा सबके मतलब नहि। मतलब अहाँ अपन धियापुताके लऽ कऽ असगर रहै छी? हँ, असगर रहै छी। 3 बौआ अपने असगर रहै छियै। बौआ सबके अपन पढ़ेली लिखैली, एहिमे से सब चीज केली, रूम भाड़ा तिरली, एहिमे से सब होइ छै। कतऽ रहै छी एखन अहाँ? एखन रहै छी हम बिसारा चौक। ई पेशामे अहाँ केना लगलियै, केना सोचलियै कि हम एहि पेशासँ अपन घरके चला सकै छी? पहिले शुरू बेरमे तऽ हम इसकुलमे काम करियै, प्यूनके काम करलियै, खाना बनेलियै। बौआ सब कनि सियान भेलै, आब सोचलियै दोसर काम नहि करबै, इसकुल सबमे नहि कऽ के अपने कोनो व्यापार करी, तऽ एहिके लऽ कऽ हम एहिमे घुसली, व्यापार करऽ लगलियै, इसकुल सब छोड़ि देलियै। तऽ कोनो शटरमे चाहे कतहु कोनो स्थान लऽ कऽ किया नहि केलियै? मतलब ई ठेला पर एहिठमन रहि कऽ की कारण छै एकर? शटरमे नहि केलियै, शटर सबके पाइ बहुत महगाइ हइ। अपन ठेला हइ तऽ ठेले पर करै छी, रोडमे लगाके अपन ठेले पर करै छियै। तऽ रोडमे लगबै छी तऽ एहिठमनके पाइ लगैए कि नहि? पाइ लगै छै, 50 रुपैआ रोज लै छी, 50 रुपैआ रोज। आ धियापुता सबके केना पढ़ाइ लिखाइ केहन चलि रहल अछि? ठीक छै, पढ़ाइ लिखाइ चलि रहल हइ। बौआ सब सरकारिएमे पढ़ै छै, ओहिमे खाली वएह परीक्षा फीस मात्रे लगै छै, टाइ बेल्टके लागल, आओर तऽ कॉपी किताब ओहिमे किताब देबे करै छै, कॉपी सब लीड सब कीनऽ पड़ै छै, एहि सबसँ मेंटेन भऽ जाइ छै। की नाम छै धियापुता सबके? एकटाके नाम छै मुकुन्द कुमार, एकटाके मुकेश कुमार, बेटीके नाम छै पायल कुमारी। घरसँ जखन अहाँके पतिके मृत्यु भेल तऽ घरसँ कोनो सहयोग नहि भेलाके बाद धियापुताके सबके जखन सम्हारलियै तेहनमे केहन केहन कठिनाइ सब आयल छल, केहन केहन चुनौती सब आयल? बहुत कठिन एलै। 3 साल तऽ अपना नैहरामे रहलियै, ताले बौआ सब सियान भऽ गेलै, तऽ आब सोचलियै कते दिन नैहरा रहू, ओहिके बाद फेर अपना तऽ काम करऽ पड़तै, सब दिन तऽ नैहरे नहि काम देतै। 3 साल नैहरा रहलियै, ओहिके बाद जनकपुर पकड़ि लेलियै, अपना काम करे लगलियै। तऽ एहि कामसँ अहाँके महीनामे कते आमदनी अबैत हैत? 15-20 हजार। तऽ 15-20 हजारसँ 4 आदमीके जीवन चलि जाइ छै? चलि जाइ छै, हँ। एकटा बौआ तऽ आब बाहर चलि गेलै, 3 गोटा छी, 2 गो बौआ, एगो अपने, एगो तऽ बाहर छै। बाहर पढ़ऽ गेल छथिन कि काज करऽ? काज करऽ गेल छै, काज करऽ। कते उमर छै हुनकर? ओहि बौआके 20 बरस हइ, आ एकटा आओर बौआ छै ओ 18 बरस हइ, आ बेटी 16 बरस। तऽ हुनकर सबके की योगदान रहल अछि अहाँके सहयोगमे? एना तऽ बहुत बच्चे छथिन, लेकिन मायके दुःख देख कऽ हरेक धियापुताके होइ छै कि हम अपन मायके लेल किछु ने किछु करी, तऽ एहनमे हुनकर सबके की योगदान रहल? एहनमे इएह योगदान छै, मतलब बड़का बौआ एहि लेल पढ़ऽ नहि सकलकै, मम्मीके बड्ड तकलीफ हइ, बौआ छोटका 6 क्लास पढ़िके बाहर चलि गेल, मम्मी हम दोसर काम करै छी, अहाँ घर परिवार पर चला सकै छी तऽ किछु तऽ हमहूँ कऽ सकै छी काम नहि। एहिके लऽ कऽ बड़का बौआ बाहर चलि गेल छै, बाहर अपन कमाइ छै, पाइ कौड़ी दै छै। अच्छा, अहाँ की की बनबै छी एहिठाम? एहिठाम बनबै छी ब्रेड, समोसा, लिट्टी, मुरही, छोला, भाजा, ई सब चीज बनै छै। समोसा बनैके प्रोसेस केना छै? मतलब सब पुते तऽ समोसा बनालो नहि होइत रहै छै, तऽ ओ केना बनै छै? हमरो सबके नहि आबै बनाबे की, तऽ एक जगह होटलमे 2-3 महीना काम कऽ कऽ हम सिखली, एहिके लऽ कऽ हमरा आ गेल बनाबऽ। आरो ब्रेड जे बनबै छियै तऽ ओ केना बनै छै? ओ ब्रेडमे ओहे समोसाके मसाला लगाकऽ साटि दियौ आ बीचमे काटि दियौ, बेसनमे लगाकऽ तोड़ि दियौ, भऽ गेलै। आ छोला कथी सबसँ बनै छै? छोलामे ओहे आदी, लहसुन, मिरचाइ, सरिसो, कथी कहै छै, धनिया, मिरचाइ, हल्दी, ई सब धऽ कऽ, गरम मसाला, मीट मसाला धऽ कऽ, ई सब धऽ कऽ बनाउ। एहिठमन अहाँ कते बजेसँ लऽ कऽ कते बजे तक रहै छी? एहिठमन हम 9 बजे सवेरे 9 बजेसँ शाम 5 बजे तक रहै छी। आ घरके काम काज सब केना सम्हारै छियै? बाहरो करै छियै, घरो करै छियै, तऽ ओ सब केना मेंटेन करै छियै एके बेर? सब कऽ लै छी। 4 बजे भोरमे उठै छियै, घरके काम पूरा कैली, खाना उना बनाके दोकानके सब किछु कऽ कऽ 9 बजे तक कतऽ चलि अयली। बौआ सब खाके 10 बजे इसकुल चलि गेल। आ साँझमे? साँझमे 5 बजे गेली तऽ आब बेटी भऽ गेल छै करैवला, तऽ बेटी करै छै। जेना अहाँके हम परिश्रम देख रहल छी, एखनो ओहन बहुते महिला छथिन जिनका लगै छै कि हम अपन जीवनमे किछु नहि कऽ सकै छी, तऽ हुनका लेल की कहबै, कोना कऽ प्रोत्साहन करबै हुनका? हुनका सबके जे लगै छै नहि कऽ सकली, लेकिन करऽके चाही, कोइ ने कोइ काज करऽके चाही। करतै तब नहि होतै, नहि कयलासँ होतै नहि होइवला है। घरमे बैसलासँ किछु नहि कऽ सकै छै, जब तक नहि करतै तब तक नहि होतै, तऽ करऽके चाही। हमसब तऽ इएह कहबै जे करू, अपन काज मन करू, अगाड़ी बढ़ू। अच्छा, जेना सुनयमे अबै छै कि महिला सबके विवाहके बाद बहुतो एहन समस्या होइ छै जाहिसँ घर परिवारमे झड़ झगड़ा भेल, तेहन समस्या सब की सब होइ छै? वएह घरके समस्या तऽ जनबे करै छी, ककरो मतलब घरेवाली खराब रहल, घरेवला खराब रहल, कहतै कि सबसँ बदमाश रहल, नन्दे बदमाश रहल, एहि सबमे समस्या तऽ कनि अबै छै। ओकर बाद धीरे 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 ओकर बाद समस्या खतम भऽ जाइ छै। तऽ धियापुता सियान भऽ गेल तब ओतेक समस्या नहि रहल। जेना अहाँ कहलियै कि अहाँके सास ससुर मतलब कोनो ध्यान नहि दऽ रहल छथि, तऽ जहियासँ ओ बितलखिन हँ ओतऽ तहियासँ लऽ कऽ एखन तकमे एको बेर कोनो खोज पुछार नहि केलथि? नहि, कोइ खोज विचार नहि। हमरा तऽ सोझे कहलखिन जे तोरा हम नहि चिन्है छियौ, तू अपना बाल बच्चाके जेना मन तेना अपन तू पाल, तोरासँ हमरा मतलब नहि। तेकर कारण? तेकर कारण मतलब ओकर हमरा ससुरके केना हुनका जे मतलब हमरा घर बेटाके बोलू इएह सब मरवा देलक, एहि ई कारण। एहिके लऽ के हमरा कहलकै घरमे तोरा कोइ हक हिस्सा नहि छौ, तोरा जेना मन तेना अपन बच्चाके लऽ के जो जहाँ जेबै तहाँ, बस ई कारण के हम ये चलि आयल छी। तऽ अहाँके दिनचर्या सब केहन बीत रहल अइ तऽ एखन? ठीक छै, आब एखन सब ठीक छै। आब सास ससुर सब आब बुझै छै जे हँ हमरा अपने घर परिवार है, अपने पोता पोती, अपने पुतहु, आब सब ठीक छै। आब सब ठीक? हँ, आब सब ठीक भऽ गेल। मतलब हरेक महिलाके अपना पैर पर ठाढ़ होबऽके चाही, अहाँसँ इहे सिखबाक चाही? हँ, हरेक महिलाके अपना पैर पर ठाढ़ होबऽके चाही। नहि होलासँ अखनी समयमे कोइ उपाय नहि छै, लेकिन होबऽके चाही। एकटा उदाहरण लागल हमरा जाहि हिसाबसँ अहाँ कहलहुँ हँ कि जहिया ओ बितलखिन तहियासँ घर परिवार त्याग देने छलै, मुदा एखन काज कऽ रहल छै तखन ओहो सब अपनेने छै। हँ, सब अखनी चाहै छै जब हमरा जोड़े मिलके रहै, एक जगह रहै, लेकिन आब हम चाहै छी नहि। मतलब दुःखमे अहाँ हमरा नहि देखली तऽ आब हमरा सुख है, 2 गो बच्चा कमाइवला भऽ गेलै, तऽ आब अहाँ लग कैला मिलके रहू। ऐसे ही अपन आन जान खान पियन होइ छै, लेकिन एक जगह रहै नहि छै, अभी अखनो अलगे छी।